गर्मी लागैया। की भेल यै? यौ बहुत गर्मी लागैया, कम्हर गेलहुँ यौ? देखी तऽ लोक माघ महीना अभी पूस के दिन कन जाड़ से थरथरा है, एकरा गर्मी लागे, कोन ढंग के आदमी है से यौ नहीं जल्दी जाने। आउ ने यौ, हमरा बहुत गर्मी लागैया। हे भगवान, देखै छी शीतलहरी में लोक के थरथरा है, जैकेट पर जैकेट चढ़बै एकना, एकरा देखियौ ई कोई हमरा गर्मी मारे है, कन जुआला मारे है बजे छै हम हराउ ने पंखा लऽ के, जल्दी आउ ने यौ। आ रुकू, हम आबै छी कन पंखा लऽ कऽ। देखै छही पंखो नहि भजे खसुआ के मिलै है। बाप रे बाप, सबटा गर्मी हमरे लागैया, पता नहि एते गर्मी किया लागैया देह में। ई बुढ़वा के तऽ किछो सुझा ही नहि दे है। रुकू अहाँ, टेंशन नहि लिअ, हम आबै छी पंखा लऽ कऽ। यौ अहाँ केहन छी, पंखो नहि रखने छी? आँय देखू तऽ, उम्हर से उम्हर खाली बौआइ छी झूठे के। ये नहि मिले तऽ की करियै? हम गर्मी से परेशान छी। बाप रे बाप, ई सबटा गर्मी हमरे लागैया। यौ अहाँके जे भेटैया उएह लऽ कऽ आउ ने यौ, हमरा बहुत गर्मी लागैया। तऽ अहाँ कोन ढंग के आदमी छी से नहि जान। बाप रे, होकू जोर जोर से होकू यौ। देखियौ, ई दुआरे नहि पंखा लेली हन कि पंखा से अरे कम होकू हवा ना, लगतै। हम नहि सुनब अहाँके अहाँके बात। ज्यादा हम हौक दै छी, देखियौ। होकू और होकू। आ हा हा हा, ठीक से होकू, ठीक से, ठीक से, और जोर से, और जोर से। हे भगवान, हमरा आरके ठंडी पर ठंडी लागे, एकरा कते जुआला मारे से नहि जान। ये की खेलियै हन? अंडा चिकन मोन राखलियै हन की? है अहाँ खेलिए खेलिए, बाद में गाओ, जल्दी होकू, जल्दी होकू। हमर बाप के देखा तऽ एते सा छै, एते टा केलक शादी बियाह कर, अभी तक ओकरा हम अथी एगो पानियो नहि दै छै एक लोटा ला के, आ ई मौगिया हमरा नौकर बना के छोड़ि देने है अपन। होकब कि नहि? बाप बाप करब बैठ के। ये कते हौक, ये कते हौक। हौकैत रहू, हौकैत रहू, जाबे तक कहब नहि ताबे तक छोड़ब नहि। देखी ही। हौकू हौकू हौकू, केस केस के हौकू। आ बाबू कतऽ गेलै? हमरा नहि पता। नहि पता? नहि, हमरा नहि पता यऽ, हम अपने गर्मी से मरै छी। बाबू हो बाबू, ई बुढ़वा तऽ आब नहि सुनै है कोन। ई बुढ़वा के कान बहिर भऽ गेलै हँ। यै, हम तऽ अहाँके सेवा पानी करिते छी, कन कम से कम बाबुओ के तऽ कहिए रहए कि बेना आर हौंक दै लए। आ पंखा की होलै? नहि पता हमरा, जे छै उएह से हौंकू। हे भगवान, ई बाबुआ नहि सुनै है कन। बाबू के कहिया हम कहलियै कि हाँ, एगो बाबू, बढ़िया सा हाँ। पंखा लगा दहक। बाबू के सुनाइयो नहि दै छै। ठीक से हौंकू ने, क्या मारै छी, चोट लागैया हमरा। नहि केहन लड़का भेट गेल हमरा कपार में। ये कहै छै केहन हमरा सन के तऽ खोजला में नहि खो मिलैत रहे अहाँके। एहन घर वाला से बिन घर वाला के। देखै छी अभी के समय में शादी कऽ के लाबै है आ नौकरानी बना के रखै है। हम तऽ खुदे अहाँके नौकर बनि कऽ तबेदारी करै छी, कहते अहाँके दिक्कत की होइ है एखन? ओ तऽ देखैया सब लोक सब। देखियौ ने, लोक के देखाबऽ के की है कन, कि हमरा अहाँके देखाबऽ के है कन? हमहूँ देखै छी, हौको ने। हे भगवान, कते होइए हमरा जाड़ लगे है कन, हम अहाँके जे हौक दै छी कन, देखै छी सिरसिराइ छी कन हम। दू बेर हौकलहुँ हँ, थाकि गेलहुँ हँ। बाबू हो बाबू। बाप रे, चले चले हड्डी दुखाए हैं अभी। चट्टी चौक पर से सब्जी लैली हन, 21 रुपया छैन, 1 रुपया के यहाँ टोपिया बनवाए लगल हन। बाप रे, बहुत दूर से अयली हन, जेना बुझाया दुनू हड्डी टूटि गेल। बेटा पुतहु खाऊ ला नहीं ना जल्दी पूछे है, ने पानी दे ला पूछे है। ई छौड़ा बहुए के सेवा पानी में लगल रहे हैं। हम सब नहीं छली जर जवान तब बहु के देखे छली हाँ? पंखा डोलाउ ना। ये कते पंखा डोलाउ ये, हमरा पंखा हाथ दुखा डोलाय गेल। दिया ना बलम जी, पंखा डोलाय दिया ना। सजिया सजाई दियौ ना सजन जी, सजिया सजाई दियौ ना। अयो हौकू ना जोर जोर से। कते हौकिए? की करू, बहुत गर्मी लगैया। अभी जे फेन बाबू देखती का तो फेन कहते रहा ई छौड़ा सच में, टोला मोहल्ला के लोग तो कहबे करे है, आ फेन कहते रहा कि सच में ई छौड़ा अथी मौगी के अथी है कर हो गेल हन, ई गुलाम हो गेलै। आँय, हम नहीं छली जोर जवान कि हम बुढ़बे छली पहिलिए अभिये जाहित हम अपन माय बाप के अथी में लगल रहे छली। मारा घुसा देबो हमरा से तू अथी करबे। आँय, हम अपन माय बाप के सेवा पानी में ई सरवा कोन जुग आ गेल जे छौड़ा अपन बहुए के बेना हव के तहु हव के छिंदी भाई ठंडियो ओकरा गर्मी लगै है। बाप रे बड़ दिक्कत। आ पानी अभी जेबे तऽ मांगबे तऽ नहि देतै। पंखा डोलाय दिया ना बलम जी बेलिया डोलाय दिया ना। सजिया देखियौ सजाई देखियौ लिया आइ काल्हि के बेटा पुतहु के इएह आबि है। सजाई लिया ना। नहीं बेनिया डोलाय दिया ना देखियौ बलम। देखियौ बाबूजी आगे बाप जे रे। माथा पर नुआ राखू ना। चलो छोड़ू ना हमरा हमरा गर्मी लागैया। सजिया डोलाय गर्मी लागै है इहे से कहै गर्मी भेल बेसरमी बुझलियै। बाबूजी मंगनी में बाबूजी गोसिएतै। हैं सजिया केकरा कहै छी रे? बाबू तू इएह सब पर ध्यान दे छक कहाँ छलक हो पहिले बैठा तू। आ रुक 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 ये अस्थिर देखियौ से ना, अस्थिर से। बाबूजी बहुत अहाँके ख्याल रखे हम तऽ रखबे टा करै छी। आ बाबूजी हमरा लागै कि बाबूजी एहिमे किशमिश छोहारा काजू सब लऽ कऽ एलनि। बाबूजी सब्जी आनलियै हँ? आय हाँ बाबू हाँ तू जे नीचा में बैठ गेल ऊपर तू बैठ नीचा में बैठ के लाठी चाही गुड़ै हमरा। गेल लाठी गुड़ै गेल ला ला ना लाठी गुड़ै गेल। एक तऽ हम मौगी से परेशान छैहे छी आ एक गुरुबो परेशान कऽ के छोड़ि देलक हमरा। हाँ बौआ हाँ कहै छी हम ओहिमे सब्जी लेलियै हन। की सब लेलह बाबू? 2 किलो अथी लेलियै हन कोबी। हाँ गोलगप्पा नहि आनलियै? ना ना हम गोलगप्पा नहीं चिनते रहो हम लाएंगे। तऽ ई में कथी सब लेलह हन भरि के? ई में हाँ कोबी है 2 किलो। भरि दिन गोबिये के सब्जी खाइत रहियै। अरे बाबू हाँ ई बता हा हाँ हाँ कि हम तऽ हम अपना घरवाली के पीछे तऽ बिजी रहबे करै छियै गुलाम बनि कऽ कपड़ा धोबै छियै एकरा मालिश करै छियै सेवा पानी सब करै छियै आ तहाँ तक कि हम मुँहो के खिया दै छियै अपना हाथ से। बाबू हाँ सब्जी लेलह बड़ नीक काम केलह। हाँ तोरा तऽ बुझले है कि घर से हमरा छुट्टी न होइए अंगना घर यौ पंखा डोला न। सुनू ना हम बाबू के तऽ समझा अंगना घर कपड़ा लत्ता हमरा भनसा गर्मी भात लागैया। सब हमरे करे पड़े। हाँ। तोरा पुतहु के अथी जे सुकुमार है हाँ। ओकरा चूल्हा तऽ नहि बैठे दै छियै हम कि काला हो जेतै ओकर फिगर खराब हो जेतै तऽ तू कम से कम पुतौला घुपचुपो लऽ कऽ अयतऽ रहए। रे सरवा तू चाहे गुलाम अपन घरवाली के बनू तऽ समझे चाहे हमहूँ बनि जइयो गुलाम। बाबू हम तऽ छैहे छियै जरूरत पर तोरो मन नहि करता गुलाम बुझलह। ई भाई हम नहीं बन ए, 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 पंखा डोलाय दिया ना ए, बाप रे ए, ए, ये, आ बाप रे गर्मी लागैया। देख देख ए एने आउ, हम डोला दै छी पंखा एने आउ। बूढ़ बिरधा के परेशान कैला करै छी अहाँ? ए, ए सरवा रे गुलाम छै गुलाम। ए, हे केस केस के डोलाउ। नहीं ई सब काम नहीं कर लोग टहलना के देखतो की करता घरवाली के गुलाम है छौड़ा। से किया लोग सब हमर घरवाली बन जेतै जे लोग सबके हम बात पर चलब। हम अपना घर बार दहेज किया लेलह ये सब करे खातिर किया? हाँ सही बात छै। हाँ। अहाँ बैठे छियै तऽ हम की सुन बजबै? ना सुन ना हाँ बाबू सब्जी लेलकनि ठीक ना तब तक अहाँ बाबू के कहियौ कि जे पेन अथी पंखा डोला देत हम जाइ छी खाना बनबै ला। ठीक छै, अहाँ जे जाउ। चूल्हा पर बैठब तऽ फिगर खराब हो जायत काला हो जायत की? हाँ ठीके कहै हाँ, छियै हम जाइ छी कन ओते महंगा मेकअप खराब हो जेतै। हाँ तऽ जाइ बाबू छी। हम खाना बाबू, बनबै ला जाइ छी। पंखा होइक दियै नहीं, बाबू कनी पंखा नहीं नहीं हमरा बाबू कनी हमरा गाय के खिबे पीबे के है। आ अपन पंखा अपने डोला हमरा गाय के खिबे पीबे के है। ए बाबू नहीं सुनैया। बाप रे ए दीदी कथी करै छी? कथी करै छी देखै नहि छी की करै छियै? ए पकड़ी छी ठंडियो में कथी ला लऽ के हाँकै छी? गर्मी लागै बौआ बैठ ना। जीजा कतऽ गेलो? घर में ले ना तो कनी पंखा होइक ए दिअ ना। पगली इहे काम करबो हम। हमरा एगो काम याद आबि गेल हम जाइ छी मुर्गो मार्केट। भागि गेल ओहो भागि गेल। देख जे फोन पर फोन आबे है। ई काम नहि करबो हम जाइ छी बकरी चरबै मम्मी कहने छलै हमरा बकरी चरबै। कनी होइक देतौ तऽ की भऽ जेतौ? पागल नहि छियै ठंडा में तोरा गर्मी लगे हौ? के कहतौ आदमी सब जाइ छी हम। गर्मी लागे के कोनो टाइम होइ छै भागि गेल ओहो पूरा। सब तेहने यऽ घर में। कतऽ गेलियै यौ? आय की भेला? ओहो कनिया खाना दू बड़ जोर से भूख लागल है। पंखा होइके दिअ ने। आह, फेन इहे बात फेन बुझाइ जाय पड़ा दूरे पर भूख से कच्छर काटै छी। हम अपने गर्मी से परेशान छी। आँ? गर्मी से परेशान छी, हम भूख से परेशान छी। हम गर्मी से परेशान छी। देखू खाना दैते है तऽ कहू आ नहि तऽ फेन हम जाइ छी। हम नहि देब तेब, हमरा गर्मी लागे बहुत। आँ? अहाँके बेटो कहलहुँ, बेटो कहाँ से खा पढ़ा देलियै, भागि गेल। बाप रे, तऽ भूखले रहै पड़तै आइ। हमरा नहि पता। देखै छियै घरमे होतै कुछ तऽ बसिया कसिया जे खा लेबै है कि ना? हाँ, देखियो देखियो जाकऽ। नहि हो तऽ लाउ ना। हम घर नहि गेलहुँ तखन से पंखे डोलबै ए, जाउ। ए, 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 बुझ लाउ। हमर भायो आयल छलै, चलि गेलै। कहाँ गेल? पता नहि, बकरी चढ़ल गेलै हम मम्मी अहाँ तऽ कहलकै। भगाइए देलहुँ ओहि बेना के नाम कहिके। हाँ, कहलियै कनि बेना होइके गेल तऽ भागि गेलै। ए, जे हो कुटुम आबै है तऽ भगा दै छियै अहाँ। हमर ओहि बेर जे आयल छल भाई हो मझला, जकरो अहाँ कहि देलियै बेना हक दै। तऽ की करियै, हमरा एते गर्मी लागैए किछु पूछैके नहि है। अहाँके ई चाल नहि अछि, ठंडी में गर्मी लगै है लोकके। आँय, अहाँके लेल जे एक ट्रे अंडा लाल छलै जे खतम कऽ देलियै। बाबू। हाँ। सुबह खेलियै 10 गो, दुपहरिया खेलियै 10 गो, राति खेलियै 10 गो। बाप रे, तब तऽ आओर गर्मी उहे पर लगै है। बाबू, बहुत गर्मी लागैए, कनि डोला दिअ ने। हाँ, हे देखू, हमरा ई सब काम नहि होत। डोला दिअ ने। हाँ, एतेक कहलियै हम तऽ लाल डोलाइए दै छी। गीत गाबू। नहि नहि, हमरा नहि होइए ओ गीत। पहिलुका गीत आबै है, ई सब गीत नहि आबै है। पंखा डोलाय दिअ ने ससुर जी, पंखा डोलाय दिअ ने। एना नहि, एना करबै हमर हाथ नहि बदलै। कनि डोला दिअ, डोला दिअ। आ हा हा हा, केना कऽ के डोलाब? एना एना कि एना एना? एना एना, एना एना, जोर जोर से। जोर जोर से हाथ नहि चले है। चलैयो चलैयो चलैयो। हे, हमरो से अहाँ काम करबै छी। की कहूँ बाबू, कनि पंखा डोलबै लए कहलहुँ हँ, खाना बनबै लए नहि कहलहुँ हँ। अहाँ सब एते अंडा नहि खिया देबै अपन पुतहु के जे कुटुम सब आयत तऽ कहत हौकू कनि बेना।